घर में घुसल रह भरि दिन। तऽ कथी करियौ? आँय? कथी करबै? पहाड़ जइयौ तोड़े लए? नहि, घर में जे चारि चितंग भेल रहबो ने, ओएह में तोरा पेट भरतौ है ने। बाप रे बाप रे, लोक के सैं के देखै छियै जे बम्बई, दिल्ली, कलकत्ता कमा कऽ अमूह लगा लेलकै, कोठा पर कोठा। घर में देखै छियै गर्मी महीना में फ्रिज लागल रहै छै, पंखा लागल रहै छै, आ ई निकम्मा रगहा एकदम से घर में घुसल रहैया। घर से जे लड़ाई कऽ के निकालै छी तऽ चौक चौराहा जाके बैठल। हम नहि कमायब खटायब, हमरा कमाई में डर लगैया, काम धंधा करे में। हाँ, बोरा छुछुन्नर उठाब कहीं छुछुन्नर। तर में चपा जाता। हाँ, हाँ? छुछुन्नर देह हमर छुछुन्नर। फक फक करत रहे, करेजा हमर फक फक करत रहे, करेजा धक धक करत रहे है, बुझली? अरे बाप तोरा कहै रे। छै हॉर्लिक्स आनि दे, बॉर्न विटा आनि दे, 2 किलो दूध के उठौना धरा देते, धराइए ने दै छै। हैं? आ खाली कमो जो, कमो जो। रे देह में सारा कुब्बा दुआ। रहतै तब ने काम करबो सकबो। रे सारा धुआ, तोरा से दू बार पातर हम छियै, दूगो चारि गो जनमलियै धिया पुता हम, हमर देह नहि फक फकाइ छै आ तोरा देह में रगौरी ढुकि गेलौ। हमरा बस के बात नहीं छौ, हम कमेबो खटेबो ने। तोरा जेना घर चलाबे के छौ तेना तू घर चला बस। हम तऽ चलाबे करबै जेना तेना घर। हाँ। लेकिन तू याद रख जे घर में आए के बाद ने तोरा सुता देबो, ने बैठा देबो, ने खाए देबो, ने ए, रहऽ देबो। घर हमर आ हमरे घर में कहाँ दू नहीं सुते देबी ने। तोहर घर छियौ ने तऽ घर के माथ पर के लगा नाचल फिरिये, नाचल फिरिये सारा धुआ दही। देख, हमरा काम धंधा करे के मन नहीं करे हो, हमरा खाली भरि पेट भोजन दे, आराम से हम पंखा पर पड़ल रहू। पेटे फोड़ देबो, देखी पेटे देखी फोड़ देबो, देखी सारा देखै छी, देखै छी। मोन से लगबो से के इज्जत करही, पति परमेश्वर होइ छै। तू पति ने तो बाप रे बाप रे बाप रे, नागे नागे नागे, बाप रे बाप रे बाप रे। पति ने तू नीक नहीं होता तोरा, से के मारे छी हाथ में तोरा लखवा धऽ लेतौ, टुनकी धऽ लेतौ, हैजा में धऽ लेतौ। छो जे टुनकी तोरा मुरली पकड़ लेतौ हाथ में जे से के मारे छी तू। सारा धुआ तहिने रे। बाप रे बाप, लोक के सिया के देखै छी आ जे कमा खटा के कतऽ से कतऽ गेल, आ ई सरदुआ के एकदम से मोटगर धसगर लोक के सिया खोज के कऽ देतै। लोक के मम्मी से तऽ दूटा बहु करे तऽ हमहूँ कलियै दूटा बहु। रे पिलुआ रे, एगो बहु में तऽ दाँत खिसरै छी आ फकफकी के बेमारी धरि को हक हक करै छी, आ दोसर बहु में तऽ चलिए जेबी, चलिए जेबी, चलिए जेबी दुनू। दा एलो नहिरा से फोन? हाँ। एलो भाई बाप के फोन नहिरा चलि से? जेबौ। हाँ। आब चलि जेबौ कहै छियौ, फोन ए, करबौ ने, कहै छियौ भाई हमरा के आबै ढिमकी नहि ले। डेरा आ तो देखियौ चलि टेंशन जाइ नहीं छै, हाँ। अकेला पेट छै। हाँ। अपने से रोटी बनेबै आ ठोकबै आ खेबै आ कते पेट पर दिन थाव मारबै। कते दिन अखन हमर ओरियाल छौ तऽ पेट में कछु भी कऽ लीहे, आ जखनी सज जेतौ तऽ अंगने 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 छुछुआयल फिरिहे। देखी, तू केतबो कुछ कऽ ले, लेकिन हम कमाइ लए नहि जेबो। नहि जेबही ने? ना। नहि जेबही ने? ठीक छै, ठीक छै। तू नहि जे कमेबही तऽ तू देखी आब हमर तांडव। कथी करबी? देखी हमर तांडव जे हम की करब। कथी करबही? बड़ बहुत करबी तऽ खाना नहि बना के देबी। अच्छा। से है ना? खाना नहीं बना के देबो रे सारा दुआ, गेट पर से तने टहगरैये ने देबो तोरा। हम अपना भाई बाप के बोला के और तोर तोरा जा, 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 गोड़ में गमछी जा, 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 बगल में जा, जा, तोर तोरा देखी की दशा करै छी। गई, तोरा नीक नहि होतो। नीक घर वाला के नहि। तू मारै छी? मारै छी। आँय? तोरा सन के घर वाला के ना घर में बंद क के हगा मुता दे। देखी। बुझली? देखी देखी, अगे भी मुतबी तऽ फेर पोछे तोर ही पड़तो। अरे से बुझली? पोछबै, लेकिन तोरा साइड कर रहबू सरदुआ कहीं के नहीं। त सौंसे गांव के लोग कहे कि जे फल्ला के जमाई एहन मोट सोट छै, बाप रे बाप, कते सुख करते, कते सुख करते। हम की जाने गेलियै सोजन के गाछ में गरुआ धइने छै। की करबी, हमरा कमाई खटाई में डर लगै है। सिमटी के बोरा उठा कहीं तर में चपा देब, ईंटा उठा कहीं देह पर गिर जाए, टांग पर गिर जाए, टांग टूट जाए, से हमरा डर लगै है। देखी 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 देखी, जा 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 जा, देखी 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 देखी। रुक ना रे सारा दुआ, रुक ना रे मोचा दुआ, रुक ना, रुक ना रे सारा दुआ, तोरा हम सारा कर दै छियौ कि नहि। टांग हाथ टूटे के डर होइ छै, टांग हाथ तोरा हम अपना भाई के कह के तोर बा नहि दै छियौ तऽ फेर कथी निकम्मा कहीं के नहि। आइ काल्हि आब जमाना हमर सब वाला नहि रहलै। काका। ऐ? की भेलै देखै- जमाना के? कनिया। हाँ। कतऽ जाइ छ? नहि कहलियै कनि जाइ छै कनि माल देखै लए, कनि माल बकरी छै के ने, चरै लए छोड़ि देने छलियै हँ। अरे की कहियऽ, चारिटा जनके जरूरी अछि, बुझलहक? चारि गो जन के? हँ, चारिटा जनके जरूरी अछि। हाँ। तऽ गेल छलियै जन खोजै लए। कथी लए? अरे आम गाछी छै ने। हाँ। अचार ला आम तोड़बेतियै, कहलियै जे नीचा नीचा छै से सब तोड़ि लेतै, कनिटा गाछी छै। आ से जे छै से कहलियै, रे बौआ, मंगला छै, ओकरा कही ने तोड़ि देतै। तऽ कहलकै, ए ओ काज करै छै? ओ तऽ बैस कऽ खाइ छै, मौगी कतऽ कतऽसँ कमा कऽ अनै छै, घरमे अनै छै, बना कऽ दै छै तऽ खाइ छै। कहऽ कनियाँ। बुझाइ आँय? ई कोनो तुक के बात भेलै? ई हट्ठा कट्ठा छौड़ा छै। आँय, बियाह जहियासँ भेलैए तहियासँ, पहिने तऽ किछु करितो छलैए, आब कहाँ दन जे छै से एक रत्ती नहि, मौगी मारै छै, पीटै छै, गारि दै छै। कहै छै कि काज करब, गाछ पर चढ़ब खसि पड़ब, टांग टूटि जायत, ईंटा उठायब, ओते आँय, मोटका टांग देह टूटि ले जायत। ओकरा घुनाठी पकड़ने छै जे कमाइ नहि जानै छै। आँय, बुझथिन तऽ ई कोनो बात भेलै? ओ कमाइ वाला धुआं नहि है ओकरा। आँय, एनामे जे मारतै कनिया तऽ लोग कहतै कि बहु मारै छै घरवलाके। मार एहने खेतै ना कैला ना, मार खाय वाला चाल छै तऽ नहि कह मार खेतै। आँय, मौगी भऽ कऽ कतऽ से ओकरा खिएतै पिएतै? आँय, कनिया एहने एहने मौगी ने जे छै से पेट चलबऽके लेल जे छै से गलत कुछ भी रास्ता करै छै। आँय? हाँ, कुछ भी कऽ लै छै। हाँ। आखिर पेट पेट मानतै? केना मानतै पेट? आ से मंगलाके कनिकबो जे छै शरम नहि होइ छै कोनो बात। बजर खसुआ के खाली धुआं देखबै छै कोरी फुट्टा। केहन हट्ठा कट्ठा जवान छै, पहलवान जकाँ बुझाइ छै, कतहु काज करतै? घरमे आनि कऽ, अरे मरदके की काज छै? मरद मर्द के वएह काम ने छै जे जनानी के घर में रखो, मर्द कमा के दो, भऽ गेल। कमा के दो। आ तब ओहीमे से जनानी कनि कनि काटि काटि कऽ रखै छै। कहियो आफत आसमानी भऽ गेलै, नहि कमाइ लए गेलै, बीमारे पड़ि गेलै, तऽ ओहीमे से बचा बचा कऽ रखै छै। तऽ जनानी सब जे छै से 2 दिन 3 दिन 4 दिन निमाहि लै छै। तऽ की करै छै? ओनाहिते ने करै छै। घर केना लगै छै? आब ओकर कमाइ वाला नहि छै तऽ ओ कतऽ से घर लगेतै? हमरा तऽ भेटतै, हमरा तऽ भेटल नहि मंगला। हमरा भेटतै तऽ हम तऽ तेहन तेहन बात कहबै ने कि सरबा जे छै से काल्हिए भऽ कऽ काज करै लए जेतै। नहि जेता ने, ओ थेथार छै। ओ काल्हि भऽ कऽ काम ओकर लाज कोनो होइ छै थोड़बे सर? अचार ला आम बौआके पठेतियै परदेश बाहर। अच्छा। हँ, तऽ कहलियै कि कनि 2 बोरा तोड़ि देतै। अच्छा, कोन हेतै तऽ दोसर के देखथिन ने तऽ की करबै? तऽ एहन एहन कोढ़िया कोढ़िया रहतै तऽ ओ आमो तोड़तै? आमो जे छै से तोड़ल नहि हेतै नहि, ओकरा नहि। बुते कहत। हाँ, आज के पार्टी जे है तोरे तरफ से रहतो। के छी मंगला हाँ हाँ रे? कोई चीज के दिक्कत नहीं। रे मंगला। ठीक है, शाम में पहुंचे छोड़ो। बाप रे, कतऽ बिजी भेल छी? हमार दोस्त के फोन आयल छले काकी की। अच्छा, दोस्त के फोन करिह कखनो आगा पाछा। हाँ। कहलियौ कि हम जाइ छलियै तोरे लए आ तू भेट गेलही। हमरा लंग? हाँ, घर पर जाइ छलियौ आ भेट गेलही। की कहलियौ कि जे हम घर बनबै छियै मकानके। अच्छा। बुझलिही, कहलियै 2 मंजिला बनेबै तऽ ओहिमे जन मिस्त्री चल ने हमरामे 1 महीना खटि दिहऽ। तू बता भले कि पगला गेल हन गे? हैं, खबरदार कहै छियौ, हमरा नहि कयल करिहा, कोनो बात कहल करिहा कर। अरे छोड़ा, मंगनी कहै छौ, पैसा देबो ने रोज। पैसा कथी तोरा जन मजदूर लगै छौ गे? हैं, जन मजदूरी लेबर मजदूर लगै छै जे खटले हम चलि जाउ 400 500 पर? हैं? बैठल एते रहै दिन छी। हमर बाप दादा खटबे नहि केलकै, हम जाइ छियै बेटा पुतहु तोरा जागीर करे, नौकरी करे लए तोरा अरे यहाँ। बैठल रहै छी, देखै छियौ घुमैत रहै छी टीड़ी फिची। हाँ, तऽ बैठल रहै छै तऽ अपन खाइ छियै। पैसा देबो ने, मंगनी कहै छौ। पैसा तू बड़का पैसा वाली गे? हैं, टका वाली तू छी, बड़का रुपया वाली, ढौआ वाली तू छी। फैनिए उठले। फैनिए उठले, जान मजदूर जना समझ लेलकै। चल ना मंगला, हमरा अरे खटि दिया मकान राजमिस्त्री। बनबै छै तऽ 1 साल लागि जेतै, चल ने खटिया, हमरा पैसा ने देबो। 1 साल की 10 साल लगतौ तऽ हम नहि जेबै खटे ला। तोरा मसाले सानी है, ईटे उगी है, चल ने। कथी तोरा लेबर लगै छियौ हम? हैं, देखै छियौ बैठल फुरै छी टीड़ी बैठल पीसी, फिरै, टीड़ी कमबै पीसी। तमबै नहि छी। कुछो से कुछो बाजे लागै छै। कहि देले बुढ़िया आइ जे हमरा जे कहला से कहला, आइके बाद हमरा कोनो बात नहि कही है, बुझली ने? देखी गन, गाँव टोला मोहल्ला में बहुत दिन जन मजदूर सब रहै, लेबर मजदूर सब, ओकरा खटै है। हम कहलियै जाइ छियै, ओ छोड़ा बैठल रहै छै, एना ओना करै छै, खटतै। बैठल रहै छै तऽ अपन खाइ छियै, ककरो से मांगे नहि जाइ छियै। बैठल खाइ छै आ कोढ़िया। बैठल कर, फेर फेर कोरिया कहबै। कोढ़िया हैं? आरो तोर पैसा कमाइ खाइ छौ गे? देतियौ ने हमरे, खाय लए देतियौ, पैसा देतियौ। हमरा नहि चाही तोरा खाना में अभी, की कहियौ हम? हैं, पैसा दैए पैसा वाली गे। खानो देबो रे, चल ने। हमरा नहीं चाही। आइ दिन के बाद फेर कहियो हमरा कहिया नहि, दोसर जन बन के खोज ल। हमरा लेबर में हम लाट साहब छी, की हमरा बुझली? कहलौ ओ मिस्त्री मंगला एना सोना बैठले रहै छै, जो मैया कहिए ओ एते। मिस्त्रियो सार के मारबै हम ओकरा। ओकरा के हमरा मारबी चल तू के रे? हन दियन हाथ के तोड़ि देबै सार। कहलकै छोड़ा कड़गर छै, मजबूत छै, हाँ। ईंटा उठेतै, मसला सानतै। करगर छियै। हमरा अपने देह फक फक करे है, कमजोरी हमरा बुझाइत रहै है। एहन देह छौ तऽ फक फक करै फक फक नहि करे आ बैठले रहै छ। बहू के कहै छी उठौना दूध धरा देला, से नहि धरबैत रहै है, बुझली? धरबैत रहै। हॉर्लिक्स कहै छी, बॉर्नवीटा कहै छी आनि देला, से नहि आनि देला। देखै छी आनि कते देतौ कमजोर कतऽ भऽ सँ गेलियै। मौगी कमबै लए तू जेबे ने कर छी, कोढ़िया छी तऽ। सुन, एना कर ने, हमरा बहू के लऽ जाउ ने खटाबै लए। तोरा बहू के लए जेबै कथी हाँ, तऽ लए रे? की भऽ जेतै? जन लबर मरस तू बैठल रह, बहू के लए जेबौ खटे की भऽ जेतै? तू बहू- चल ने। हम नहि जाउ, हमरा बहू के कहि दियै की। नहि, हम तोरा बहू के नहि जेबौ कहै लए, तू चल खटे। हम नहि जाइ छी, हम जन मजदूर वाला काज नहि करै छी, लेबर मजदूर वाला। जो दोसर के खोज लिअ। करै छै छोड़ा। केहन कहले धुधुआइए उठले, कोढ़ीबा छै एक नंबर। अखन खैतियै तऽ रोजके हम पैसा दैतियै ने, एकरा खाय लए दैतियै। जा कोढ़ीबा दे फक फक करै छौ जमानी। ये हम कथी बढ़िआँ रहौं, हमरा तऽ करममे आगि लागल छलै। आँय, ओ अगुआ बहु पोताके नीक नहि हेतै, सरधुआके निपुतरा जनमल के कहलकै की बहु पोता जे बाप रे बाप, लड़का एकदमसँ हरगर कठगर मोटगर धसगर सब छै। आ खूब कमा रहल छै, एक बेर रुपैआ छापि रहल छै बम्बई दिल्लीमे। आ जहियासँ भिख मङ्गाके घरमे एलियौ तहियासँ माय की कहियौ, जानिते छी ने, तू पैसा भेजै छी, भैया पैसा भेजै छै, बाबू भेजै छै, ताहि लऽ कऽ नून तेल चलबै छी। एते दुख हम काटै छी घरमे जकर जवाब नहि छै। नहि जाइ छै कमाइ लए। की भेलै कनिया, केकरा से बात करै छै? सुन ने माय, रातिमे तोरा से हम बतियाइ छियौ फ्री भऽ कऽ। कोइ एलखिन हन, रखता। कहले की? हाँ। मंगल बनै छै? की काम नहि छथिन। बुझी के छलै फोन पर? हमर माय फोन कयने छलै। माय के तऽ बुझिते छियै कि बेटी के अथी। हाँ हाँ, बैठू ने दीदी, बहुते दिन के बाद अबै देखियौ, छियै बैठल अंगना हम घर। कनि काम से आयल छली। कहले मंगल बुआ कहाँ छै? कहाँ छथिन, कतहु गेल हेथिन। अहाँ तऽ बुझिते छियै जे हुनका ने काम ने कोनो काज छै। आ सुतल रहै छै, सुति कऽ उठै छै तऽ चौक चौरा कतहु गेल हेतै घुमै लए, कोनो पहाड़ ढाइ लए गेलै हन। देखियौ, हमरा कनि काम छलै ताहि दुआरे आयल छलियै। कोन काम यऽ, बोलियौ ने। कहले कि जे मरैया नहि छलै हँ? हाँ। से कनि गिर गेल है, ओकर कहलियै कनि ठाढ़ उड़ कऽ देतै। आ 400 रुपया जे लेबर के होइ छै से हम दितियै रहए। ए, हमर से कथी नौकर छियै? आँय? जा, हमर मांगनी से थोड़े नौकर काज छियै से कहू ने। ई नौकर के कोन बात भेलै कनिया, ई तऽ पैसा देबै तब काम करतै। हाँ, तऽ अहाँ की बुझै छियै जे 400 मे हमरा सबके खरीद लेलियै हन अहाँ? देखियौ, खरीदे के बात नहि छै, कोनो ज्यादा भरि दिन थोड़बे लगतै, 1-2 घंटा लगतै। आ 400 रुपया दऽ देबै तै ने केना बोलै छी। तऽ अपना से के भेज दिहे के मौगी, बोली हमरा घर में झाड़ू पोछा लगा देतौ, तोरा से के हम 600 रुपया रोज के दऽ देबौ। कहै नहि छै एक रत्ती के मौगी एकदम से चुतर के चला ई एलखिन हन हमरा से के नौकरी दै। से तोहर ढाह नहि छौ, ताहि दुआरे कहलियौ कनि अगर हमर से ढाह नहि छै तकर कथी मतलब? तोहर जेतौ कथी चार उठबै ले, तोरा अंगना में जेतौ कथी कचरा साफ करै ले? आँय, हमर से के एते भगवान देने छै जे हमर से सुइते के खैते, कोनो अंगना धोछिया के अंगना जाइ छै हम मांगि के खाइ ले। ताहि दुआरे लताम जुत्ता होइ छै ने। आँय, कोन धोछिया के ने सिया बहु में लताम जुत्ता होइ छै? के हमरा कहत लताम जुत्ता होइ छै? घर में छी तऽ नहि कोइ। हाँ, तऽ जानै छै तऽ की हल्ला होइ जानि छै कऽ कोइ मौगी मर्दबा कथी करतै? हाँ, कथी करतै गे जानि कहलियै कऽ? तऽ हम केना कहै लगलै बुझाय, केना हमर काम करे लगलै। नहि, हमर से घर में बैठल छै तऽ सौंसे गाँव के मौगी सबके नौकर छियै, जान छियै जे मौगी सब मुँह उठा लेतौ हमरा सबके 400 रुपैआ दै छै, 500 रुपैआ दै छै। नौकर भेलै, मंगनी में काम करै छै तेकरा कहै छै। मांगलक या? आ रुपैआ दै छै। हाँ, तऽ जो ना, तऽ अपना से के भेज दिहे, तोरा से के 600 रुपैआ रोज देबो, हमर आंगन में बर्तन धो देतौ, झाड़ू पोछा कऽ देतौ। जो ना। अपने खार कऽ लेती रहे। खार कऽ लेती। हमर से वहाँ काम करे ला जाइ छै। हाँ, नहि, हमर से अथी छै, हिनकर गरबै छै जाब कथी। हमर से देहारी कने पड़ै छै, देहारी कने पड़ै छै। कथी देखै छी तू, कथी देखै छी? हम अपना से के आर गैस में तऽ कोनो मौगी मर्दबा राखि देतै तकरा तऽ हम जे पकड़ के घीच देबै। देख तऽ, हमर से नहि कमाइ छै तकर की मतलब? ई मौगी सब हमरा से के आर है। कुच्ची फोन केलकै जे बाबू आम पठा दे, जाइ छै मंगले के रे। बौआ मंगल। हाँ काका। कतऽ जाइ छै झटकन? एनिए जाइ छै गाछी तरफ। देखिए, हम तोरा खोजै लए जाइ छलियौ। हमरा? हाँ। कथी लए काका? कहलियै एकटा काज अछि बौआ, बड़ उपकार हेतौ, बुझलिही। की कह ने। कहलियौ की हमर बुच्ची नहि रहै छै नव गाममे? हाँ हाँ, नया गाँव में। हाँ, तऽ ओ कहलकै कि बाबू हमरा तऽ आम नहि एहि बेर भेलैया, हाँ। तऽ अचार ला कनि आम जे छै से एक बोरा पठा दिहऽ। हाँ, तऽ जा ने, लऽ के जा ने, गाड़ी घोड़ा चलै छै, बंद नहि छै। तऽ बूढ़ भेलहुँ ने बौआ, आ तो तऽ हट्ठा कट्ठा छै, जवान छै। कहलियौ एक बोरा आम जे छै से पहुँचा दे, आ जे 150 हेतौ से दऽ देबौ, खाना पीना देबे करबौ, आ बट खर्चा से अलगसँ दऽ देबौ। तोरा कथी लगै छै हम आँय नौकर? तू हमरा हमरा समझ ले ना कि अरे जौन बा। बन तू हमरा समझ ले है। आँय? एहिमे जौन बन कुछो से कुछो पैसा देखा छ, लाठी सीधा मुँहे में हुराइ ए, ए, हुराइ छै। पगला गेलै ए, पगला गेल हन करी। ए, जर आँय? जवान छै। कथी तू हमरा 150 रुपया दऽ के तू खरीदे ला चाहै छ? कते तू लेबै? खटबे ला हमरा चाहै छ? आँय, तू बड़का नहि, रुपया नहि, वाला सौ हो। 150 मे नहि हम करबै। एगो रुपया नहीं लेबा, तोरा रुपया पर अभी की कहिया हम हमरा जाय है अरे खटबे ला सामान। मतलब ओना तऽ नहि काज हम हमर बहू कहिया जाय तक हम कोनो कामे काज नहि करै छी, कोनो कामे धंधा। तोहर बात पर जाइ छै बेटी के आम पहुँचाबै लए, कहे नहि कर जे बदला से बदला। एहिके बाद एहन दोबारा बात बजबो नहि करिहा। कहे नहि, आइ तक हमर बाप दादा कहियो ककरो नेरपा नहि केलक, आ जकर बेटा पोता कथी एना टोहै छै उघारि के देखैया की? नहि नहि, देखै छियौ जे माटि के शरीर छौ। तऽ माटि के शरीर कथी के शरीर छै? तोरा कथी के लगै? एहन शरीर में काज नहि करबै तऽ सरवा घून लागि ए, जेतौ। अपन कमाइ घून खाइ लागि छियै। जेतौ। आँय? कतऽ? अपन कमाइ खाइ छियै। कोन कमाइ? कोन कमाइ? जे बाप दादा के जमीन छै ओकरा बेच बेच के खाइ छियै। बाप रे बा, तकरा बाद जमीन बिक जेतौ। तकरा बाद देखल जेतै, सोचल जेतै। ए, मरि जो एहि जीवन से। एनाहिते ओ बुढ़िया भेटल छलकन, उदासीनी बुढ़िया रूप सुने की कह हमरा में चल जान बन में खटेला, हमर घर बन है के लेबर मिस्त्री के काज करिए। ई सब गांव घर के लोग सब हमरा लेबर मिस्त्री समझ लेलक, जान बन समझ लेलक हन। अच्छा। खबरदार कह दै छी, आइ के बाद तू हमरा कोनो काम के धंधा नहीं कहे करे ला। अहीठाम कहै छै। हँ, कथी कहै छै? आकि बेटा के नाम लत्ती फतिया, बाप के नाम लत्ती फतिया, बेटा के नाम कदीमा। हँ, हैं? तऽ कदीमा से बाप तऽ कम तऽ लगै एते छै। अरजल कौ। हँ। हैं? से तऽ दोसरमे जे छै से बोनि बनिहार कऽ कऽ आ कमा कऽ दिन राति एक कऽ कऽ ओहो जे छै से एक बीघा जमीन जे अरजने छै। हँ, तऽ अरजने छै ने, लेकिन बेटा ओकर नहि अरजतै, ओकरा खेतै बेच बेच के आराम से ऐश मौज करतै। आब ओकर बेटा नहि कहियो कमेतै नहि खटेतै, घरमे पड़ल रहतै चुपचाप। हँ, जाबे बुझलह? मौगी कमा कमा कऽ देतै अपन हुरैत कहलियै रहतै। कि हमरा बहूके कहि दिहा, कनि पठा देता तऽ ओकरे दऽ दिहा 150, दू 400 चलि जेतै अपन। अच्छा, बहू के कहबो लेकिन तू नहि जेबे। हम नहि, हम जाय वाला हमरा हे। दिया हमर फक फक करे आ कमजोरी से, बुझलह? कमजोरी तब छौ। की दूध कहै छै उठौना धरा, तऽ दूध नहि उठौना धरा देने, हॉर्लिक्स मंगा दे ने बॉर्नविटा आनि दै है। कतऽसँ कतऽसँ कऽ देतौ, कतऽसँ तो रुपैआ? कमजोरी हमरा भऽ गेलै ने मेहनत वाला काज, तें दुआरे हम नहि करय कमजोरी चाहै छौ छियै। साला, कमजोरी जा, जा, छौ। जा। कमजोरी छौ। नीक बात कहै छै तऽ बुढ़वा के नीक। कटाव से लगै है कन। ठीक छै, हम जाइ छियै दोसर आदमी के पट्ठा पारा बुझाइया काज करऽमे जे छै से हिनका फक फक करै छै। ओहने मौगी छै जे दिन गुजारा होइ छै। हँ, भागि जेतऽ मौगी ककरो सङ्गे जहिया तहिया बुझेतऽ जे कमाइ की होइ छै। मौगी की कहलकै जे हम 400 रुपैआ दै छी, अहाँ अपना सएके कहियौ तऽ कनि हमर घर गिर गेल छै से उठा दै लए। की कहली? भेज दियै? अच्छा ठीक। कहाँ गेलियै? ठीक छै, भेज ला। देब। ला खाना ला, तऽ ठीक भूख छै, लागल ला। एखन पेट में जेना बुझा चूहा दौड़ैया, बाप रे बाप। भूख लागि गेल? तऽ भूख लगतै नहि? एते बड़का शरीर है कन, हट्ठा कट्ठा छियै कन, आँय, तऽ भूख नहि लगतै? सुनियौ ने, कहली की की? भुटिया मौगी नहि छलै? के? चुनमुनिया। हँ। उहे आयल रहै कहै लए कि जे हमर घर गिर गेलै हन, से 400 रुपैआ देब आ नहि 400 पर मानथिन तऽ हम 100 बढ़ा कऽ देबै, 500 रुपैआ देबै, कनि हमर घर उठा दै लए। ओ। हमर माइयो कहलक हन जे कहि नमहन जे पड़ल रहै छै से जाकऽ अपन उठा देतै तऽ 500 रुपैआ तऽ भऽ जेतै। सब मिलके तू कथी सोच लेलियन हमरा, आँय? जा। आगे जौन मजदूर तू हमरा समझ, लेबर मजदूर तू समझ लेली? हँ। यो आँय? कमाइ में कथी लेबर? गांव से लके घर तक तू पीछा केने छै। रास्ता में बुढ़िया भेटल छा रूप सुने रहे, हमर घर बने है, चल के लेबर मिस्त्री में खरीद दिए हैं। बुढ़वा भेटल छा तऽ हे हमरा बेटी यहाँ आम पहुंचा दिए। आ घर में ले तऽ तू कथी भुटिया मंगिया छल कहले तऽ 500 रुपया तो घर ओकरा उठा दिए। पीछे पड़ल छै आदू के कथी लगै छै तोरा? लेबर मजदूर लगै कथी छै? पीछे, आँय? आँय? हम लेबर खटे मजदूर वाला में छन, कमाए वाला बैठल घर में नहि जहाँ छौ। सुतल रहै छियै आ 500 रुपया जे 2 घंटा में कमाएबै तऽ कथी अहाँके खराबी करत? पढ़ लिख के हम जाइ छी का मजदूरी करे ला? कहे ने गे, मैट्रिक पास छै, मैट्रिक भले थर्ड डिवीजन के लिए देखसा मारि के हम पास भेलिए, हमरा गुमान छै मैट्रिक पास के। की बुझलियै? ओहो मैधमा से। हाँ, मैट्रिक पास के जो लिस्ट छ से लऽ के आवे, चट चट के पेट भरि ले। हाँ, तऽ कथी भरि करै ले कथी तूहो, नहि छै देखै छी घरमे टोला खाना। मोहल्ला में कोई मैट्रिक पास केने छै? नहि, नहि। हम ओहि समय के मैट्रिक पास केने छौ जमाना हाँ, के। ओहि समय के मैट्रिक पास छो। ओ ताहि देखसा दुआरे मार तू के काम छोड़ा नहि छलै करै। बैठल, ओकरा 5 रुपया देलियै, कहलियै बिस्कुट खियेबो कर, कनि हमरा देखसा मारे दे। ओकरा में से देख देख के लिख लेलियै तऽ थर्ड डिवीजन के लिए। लोग फर्स्ट डिवीजन करे, हम थर्ड डिवीजन के लिए। गर्व है हमरा पढ़ाई पर। आ तू कथी लेबर मिस्त्री समझै छी? हम लेबर मजदूरी वाला काज करे वाला बेटा नहि छौ। ला नहि खाना। करै छौ तऽ तू घर से जा, घर से जा बाहर, नहि छै घर में खाइ लए। किया ने? किया ने? ओएह खेबै थर्ड किया ने? डिवीजन के उठा के पी ए, गो। थर्ड डिवीजन है हाँ। गर्व है हमरा पर थर्ड गर्व डिवीजन छै। के छला। कहि देलियौ मन। देखै छी, देखै छी, देखै छी, खोइ ले, देखै छी। कथी छी? मार के पटहा कऽ देबो, देख ले। हम हाथ नहि उठाबै छियौ हाँ। एहि दुआरे कि हम खुदे कमजोर छी। हमरा देह फक फक करे लागे केकरो मारै छियै फक तऽ। फक फक करे लग छी तऽ हाँ। जो ने फक फका देबो सभे। फक फका देबै। हम कहै छै कनौता वाली के, कहलियै हन कऽ जे हमरा 2 किलो दूध साँझ के हमरा उठौना दऽ दिअ, 1 किलो आ दिन पाइ के एक देतौ किलो। महरला बाबा? पाइ तू देबही और के देतै? सएह तऽ कहै छियौ, हम नौकरी करै छी। नौकरी आँय? नहि करै छी तऽ नौकरी खेत करै छी। पथारी कथी लए? ओकरे बेच देबै। बेच दे। लेकिन देह में ताकत रहे के चाही ताकि ककरो से हाँ, लड़ाइयो झगड़ा जो। करबै ने तऽ लड़े में जो ठीक ने, रहतै। जो बेचने या तोरा हम देखी। खिया दै छियौ घरमे आन। देखी, देखै छी, देखै छी। तू कथी बुझै छी जे हम नहि देबै खाय लए? अपने से नहि निकालि के देबही ने तऽ हमरा हाथ गोर भगवान देने जाइ छै, निकालि के खेबै कर।